छथिन होय वाला छै बुझाइ छै। मैयो गे, बाप रो, कै दऽ कऽ होतै हमरा हो भौजी? हँ, चलू ने। आम तऽ लागि गेल होतै। हँ ने, जल्दी से चलू ने। लेटो भऽ गेली अपना। तऽ कते देखा के चलियो गेल होतै ने ये बौआ? तऽ कनिया, तऽ नीक जकाँ पूछथुन तऽ कहियौ। चलू, नीक जकाँ तनी कहबै, बुझलियै? ठीक। पूछथुन। बाबा आबि गेलखिन। बाबा, गोर लागलियै, गोर लागलियै बाबा के। बाबा। खुश रहो बच्चे। कहाँ से आए हो बच्चे? बाबा, गोर लगै छी। खुश रहो बच्ची। कहाँ से आई हो? गोर लगै छी बाबा। कहियौ ने दीदी। ई हमर गोतनी छथिन, छोट गोतनी। इनका धिया पुता नहि होइ छै। बैसू कनिया, बैसू। धिया पुता नहि होइ छै। ओहे लए एलियै हन। तनी बाबा, हम सुनै छियै कि अहाँ बड हम तो भात बहुत के- पहुँचे हुए हैं। कैसे कैसे को जो है से हम खुश करके यहाँ से भेजाते हैं। हाँ, ओहि चलते हम लेलियै हमर हिनका। बाबा देखै छियै, कोखिया गुहारि करै छै, एकदम बढ़िया बाबा छै। लोग कहाँ से कहाँ से आबै छै लोग। इसका हमर पति बाबा। कहाँ है? ये हिनकर पति छथिन। हमही बौआ, छियै एनी ने आबि पति जइयौ। एकर। बौआ, अहाँ एनी आबि जइयौ। तनी दुनू के नीक जकाँ देख दियौ बाबा। ये आपकी पत्नी है? हँ हँ। हाँ। हाथ दिखाना। शादी कितने दिन हो गया है? 5 साल भऽ गेलै ने। हँ। आपसे हम पूछ रहे हैं। गलती भऽ गेलै बाबा। कनिया, अहें बाजि देबै। कितना दिन हुआ है? 5 साल भऽ गेलै बाबा। 5 साल। इसमें 4.5 साल दिखा रहा है। ओहे पाँचमा साल में मतलब हाथ लागल छै। अच्छा, पांचवा चढ़ गया है। जी। तुम्हारा तो राशि ठीक है। तुम्हारा दिखाओ। देखबियौ ने। ये तुम्हारे में गड़बड़ी है। आपकी घरवाली ठीक है। गड़बड़ी है? हाँ। की गड़बड़ी छै बाबा? इसको कोखिया गुहार करना पड़ेगा। ओ बाबा। हाँ। मरद के कहीं कोखिया गुहारि कयल गेलै ने? नहीं। तऽ औरत ठीक है, मर्द को ही कोखिया गुहार ओकरा करना केना पड़ेगा। कोखिया गुहारि करबो? वो हम नहीं जानते हैं कैसे बाबा। करेंगे। हमरा छोड़ के हमरा कनिया के कह दियौ ने कोखिया नहीं नहीं, गुहार। ऐसे थोड़ी बाबा, होता है। ठीके कहै छौ, ओकरा कनि एने कए दो ने नहीं कोखिया नहीं। गुहारि। नहीं नहीं, कोखिया गुहार इसी को करना पड़ेगा। ये तो ठीक है। ओ एकरे बाबा। में खराबी छै ने। हाँ, खराबी इनमें है तो इन्हीं सुनू को ना ही बाबा। कोखिया गुहार करना पड़ेगा। खराबी हाँ। हमरा में छै ने, ओतऽ से काटि के हटा दियौ। ऐसे कैसे कट जाएगा? ये बीमारी दुख थोड़े छै जे काट के बाबा हटा देथिन। जब तक कोखिया गुहार नहीं होगा, तब तक तुम्हारा कोई कल्याण नहीं है। बाबा, तऽ एहन कयल जाउ ने, हमरे कोखिया गुहार कऽ दिअ आ हमरा घरो वाला के ओहिमे मतलब सब ठीक भऽ जातै। नहीं न होगा। बाबा, ठीक। बढ़िया मौका छै हो, बढ़िया बात तो मौका ठीक दै है। छौ, बढ़िया छौ। अरे, तुम्हारा कह दो ने। नियत खराब लगता है। नहीं बाबा, नहीं, तोरे कारण कहै छौ, बढ़िया हमरे मौका कारण छौ। नहीं, इनका जो है कनिया। कोखिया गुहार होगा। बोलो, कनिया ये। करवाना है? ई कहै छथिन कि काटि के बीमारी के फेंक दे। कोनो लोला कहीं निकलल छै बीमारी के जे काटि से के बाबा नहीं हटा कहियौ देथिन? ने। करवाना है कोखिया गुहार? बोलो, जल्दी बोलो, हमको हाँ, जाना है करवा लेबै कहीं। ने। हँ, कहुना कऽ के बाबा, हमरा दक्षिणा धिया जमा करो। पहिने दक्षिणा करू ने, दक्षिणा भेटत दक्षिणा अहाँके। भेटत बाबा? देबै ने दक्षिणा। सब एके बेर भेट जायत। अच्छा। जी। सुतो, सुतो, जल्दी सुतो, सुतो। ये सुतियौ ने नीक जकाँ। सुतो, सुतो, चित होके। नीक जकाँ सुतो, अरे। सुतियौ। चित होके, चित होके। हँ। बाबा, माथा ओम भूर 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 भूर, ओम भूर स्वाहा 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 स्वाहा, ओम भूर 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 स्वाहा स्वाहा स्वाहा। हे, हमरा कोनो माछी लागल अरे। छै ये, देखू ने, माछी हमरा रुको। काटि लेलक ये। ये चैन से रहियौ ने। रुको, रुको, रुको। स्थिर से रहियौ ने, ठीक भऽ जेबै ने। गोर लगै छी बाबा। के नीक जकाँ हिनका सबके देख दियौ एकटा। या देवी। ओ बाबा, ओ या तऽ देवी। मरि गेलै की हो? देखो ने, ओ केना दिन ने कए लेलको। नहीं नहीं नहीं, सब ठीक हो जाए। इसको नशा चढ़ गया है। बाबा, ओ कथी तऽ केना तो हिलबो नहि करै छै। ओ तऽ लगै छै बाबा मरि गेलै हो। हे, ए, उठो। बात बजै छी अहाँ? उठो, उठो, उठो। ओ भागल जा, हमरा तऽ मंगनी में मारता हो अपना आर। उठू, उठू, उठू। बैठो। देखा, कैसा मंत्र है? हाँ बाबा, तऽ बैठो। पक्का भगत छौ बाबा। चलिए। देखियौ ने बाबा के। अच्छा, हाथ लाइए, इस पर हाथ रखिए दोनों। दोनों हाथ रखियो दोनों, ने, दोनों दोनों। हाथ रखियो ने, अहाँ नीचा रखियो, हाँ। जाइए, घर पर जा करके ये जरी को खा लेना। आज का 15 जो है, बाबा से मिलने आना। ठीक है। ठीक छै। लेकिन हमारा दक्षिणा जो है से लेके आना, ना भूलिएगा बाबा नहीं। हम रखा वाला नहीं छी, हम ठीक है। लइए के आएब। ठीक है जाइए। बाबा भऽ जेतै ना? हाँ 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 आँय? बिल्कुल बाबा क्लियर। ए बड एहि 2020 में ना हमरा हाँ। खाता खुल जाए के चाही। एकदम खुल जाएगा। आ सुनू ना, एटीएमो जे भेट जैतियै तऽ बड़ नीक होइतियै। एटीएमओ मिल जाएगा यहीं से। ठीक ठीक। यहीं से हम अपना एटीएम खोल देंगे, जाइए। जी। हाँ। जी बाबा प्रणाम। एकदम खुश रहो, दनदनाते रहो। बाबा ठीक से भऽ जेतै ने? एकदम ठीक से हो जाएगा। ठीक चलू छै। दीदी ठीक है। चलू। प्रणाम बाबा। जाओ। जाइ छी। बाबरो चुप ना, आबि भऽ गेलियै। गेलै के जाने ये हमरा गेलियै। किदन भऽ गेलियै। आबि गेलियै बाबा। बाबरो ई बाबा हमरा की दऽ देने छल तऽ ना रे। नहि भेलै। बाबरो चलू ने, भऽ गेलै। हमरा लगैया भऽ गेल हो कि गया इसको। बैठू बाबा बैठू। गोर लगै छी। बाबा हमरा किदन भऽ हो की गया दऽ इसको। देलियै पेट में। हम आयल रहियै 6 महीना पहिले एकरा लऽ कऽ देखबै लए, कोकिया गोहारि करबै लए, हमरा की कऽ देलियै यहाँ? अरे तो उस दिन जो आया था वही ना है ये? हाँ बाबा ये तो वह 15 दिन में ना हम अरे। बुलाए थे। ना तऽ ई दिल्ली चलि गेल छलखिन हँ। 6-7 महीना पर एलखिन। वो जो जड़ी जो हम दिए थे, अरे कनी वो हमरा जड़ी देखू को ने क्या हुआ? किदन भऽ हम की गेलियै। देखू, हमरा भेल है जे हम ये बुझब। भौजी अहूँ देखू ने कनी ये। नीक नहीं भऽ तो वो जायत जड़ी बाबा, कौन लगलियै खाया था? ना, नीक भऽ जड़ी जायत। कौन खाया था? कोन जड़ी देने रहियै से? हाँ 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 हमर घर वाला खेले रहती। जुलुम कर दिया। आ वो जड़ी तुमको खाना था ना। बाबा हमरा कह दे के होते हो। भगवान हे भगवान। बाबा आ, वो तो बाबा तुमको के होने के लिए दिया था। अरे बाबा तहाँ कहतियै ना कि कनिया को खाना है ना, बाप रे। बैठतियै ना। तो हमको क्या पता, इतना मूर्ख है। ई तऽ जड़ी जो दिया जाता है लेडीज को खाने के लिए ना, अहाँ कहने छलियै बच्चा कि इसको लोग नहीं हो खाने रहा छै। था। ए, अहाँ केहन छी, कह देने रहती ना कि अपना घर वाली के खुआ देबै। बच्चा तो अहाँ के नहीं होत रहा। तऽ अहाँ तऽ कहली कि हिनका में खराबी छै तऽ एकर इलाज करतियै ना। इलाज तो ओकरा ठीक कर दिलियो, जड़ी दिलियो अहाँ के हाथ में। ये इलाज के लिए हमरा घर वाला के तऽ देखियौ बच्चा तऽ। भऽ गेलै हे। केना कहि दऽ के होतै कमेथिन अभी। खटेथिन, आइ केना कमेथिन खटेथिन, केना घर परिवार चलेथिन। आ हमरा अच्छा, वो भी- धिया-पुता नहीं भेल है जे हम आलुओ खिया खिया के पोसबै एहि बच्चा एकरा के। धिया-पुता अरे वो भी हो जाएगा, भऽ गेलियै। हमारे पास सब दवाई है, ओहि कर देंगे बजुआ के हम। कहियो ना बजर खसुआ के की सएह कऽ ने। देलखिन ए से। बाबा है की कहती बाबा है। लेकिन नीक नहीं खेली, हम आके बाप रे। छोड़ब नहीं। अरे इसमें जो है से गड़बड़ी आपका जो आइ है। गड़बड़ी अहाँ के कि हमर गड़बड़ी गड़बड़ी है? हाँ? गड़बड़ी नहीं नहीं। गड़बड़ी आप लोग का है। इलाज करै छियै कि खेल करै छियै बाबा? बाबा एना- अगर एना जुलुम अगर अहाँ के करबै। भलाई चाहे छी तऽ हमरा से के पेट में से बच्चा निकाल दिया। बाबरो कोखिया गुहार कह दी कह के ए अहाँ बाबा, बच्चा हमरा को हम जल्दी निकाल करू ना के एकरा खाली कर यौ। दे कि आप में डाल दें। हमरा में केना डलतै? हाँ हम डाल देंगे। ये नीक से बैसू ना। हमरा नहीं रहल जाइए, हमर डाँर ना रहल फाटल जाइए तऽ जाइए। रुकू ना। बच्चा आप में डल डल जाएगा। लागैए हमरा घोड़ा बाबा। कूदैए हाँ। पेट में। हमरा में केना डलतै? हाँ हम जादू मंत्र से डाल देंगे। डाल दीजिए। हाँ बाप रे, उ तऽ पहिने से फड़ गेल छै तऽ केना हमरा में एतै? हाँ आ जाएगा, आ आ जाएगा। आ ये दीदी कहै छी बाबा ई बच्चा हमरा पेट में चलि औतै। ये बच्चा इसमें डाल दें। तऽ डाल बाप रे। देतियै से नीके ने रहितियै। डालू ना जल्दी, हाँ, तो निकालू जल्दी ना। रुको, दोनों केना सुतो, होतै? दोनों सुतो, जल्दी बाप सुतो, रे। आँय? दोनों सुतो, दोनों लंबा हो जाओ। ए धरू ना जे। पकड़ू ने ये कनिया, ये नीक से बैसू जल्दी। ना। होय वाला जल्दी बुझाइ जल्दी छै। जल्दी। हमर डाँर फाटल जाइए। होय वाला छै ये बाबा की यौ हिनका? ओझा जी। रुको, लाओ अभी हम तुरंत इसको झापो। आ ये बाबा केना करै छथिन, होय वाला छै बुझाइ छै। मैयो गे। बाप रे। कहि दऽ के होतै हमरा हो। बाप रे, केना कहो। बौआ कनि बर्दाश्त करू। बाप रे। की कऽ जल्दी देलखिन कर। बाबा बौआ के हमर देह। जल्दी बदल, आँय? बदल जल्दी। बाप रे बा, केना जल्दी के बदल। औरत बच्चा सम्हारथिन, होतै बदल तऽ जल्दी। जुलमे कऽ देलखिन ई बाबा। आब हमरा कुछ हौला बुझाइए यौ। हौला बुझाइयो। हौला बुझाता है। भौजी। हौला ये अहाँके बुझाइयो। तऽ हौला भऽ गेल, हमर भारी भऽ गेल ये। देखो ठीक हुआ। बाप रे बा। ऐ सच में, सच में बाबा। भौजी हमरा हौला भए गेल। गोर लगै छियै बाबा, अहाँ तऽ बहुत बड़का कमाल के लिए बाबा ये। बाबा देखिए हमरा भए गेल, हौला भए गेल। हौला हो गया ना। बाबा गो गोर लगै छियौ। चलिए दक्षिणा दक्षिणा जल्दी खाली कीजिए, बाबा हम लोग को जाना है। दक्षिणा सुधे पर आए ना, हम बच्चा है तो तहन देबो। हाँ कहीं फेर न कोनो गड़बड़ी कऽ दै। हाँ तो एक काम कीजिएगा, मूड़न यहाँ के करा देना। अच्छा ठीक छै, भऽ जेतै तऽ आके करा देबै। हाँ, ठीक ए है। सुनू ना, अब छौड़ा होइ छै कि छौड़ी, पाइ दैए दियौ बुढ़बा के। बाबा हाँ बेटा होतै ना। सुनू ना, पाइ दैए दियौ ना। हैं? उ की जाने के। बाबा दक्षिणा हम दऽ दै छियै, बेटा होतै ने हाँ। तऽ हम ही आबि के मूड़न करा लेबै हियाँ। ए तुम तुम्हारा माता किया मुड़न करै छी, पाइ दियौ ना। आँय? आ बेटी भऽ जेतै तऽ की करबै? बच्चा के ना मुड़न हेतै बाबा, बच्चे के ना मुड़न अरे हेतै। इतना खतरनाक इलाज हम किए हैं, 100 रुपया दे रहा है। ए सुनू ना, जे छै सब दऽ दियौ। सब दे। हाँ, हाँ दऽ लाओ दियौ। लाओ लाओ। दऽ दियौ कते लाओ। कमाल के बाबा बाबा। ठीक है जाओ। हम गोर लगै छी, हम ठीक बड़ है। खुश छी, हमरा धिया पुता भऽ देखो गेल। कितना कठिन इलाज था। हाँ। हमने जी तुरंत में इधर से उधर कर दिए हैं। ठीक। ठीक है जाइए। गोर लगै छी। ठीक है जाइए। ठीक। चेला हाँ, ये बाबा। रखो संभाल के, ऐसा ऐसा पाती दो चार गो आ जाएगा हाँ तब तो बाबा, तुरंते तब तो माला माल खाली हो रुपये जाएगा। रुपा दे हाँ। बाबा। देखो एक पार्टी में इतना रुपया आया। ठीक है।